कनिया मनिया घोघ तानि के एते दोपहर के कतऽ जा रहल है झटक के एम्हर एम्हर ताकिते आँय बुझक देखै छियै आखिर एते दुपहरिया के ई मोगिया कतऽ जाइ है। देखे दे पाछा करे दे कतऽ जाइ है। आइए बैसिए। और सब ठीक है ना? हाँ सर, सब ठीक है। बहुत दिन के बाद हम लोग मिल रहे हैं ना। हाँ सही है ना, आप बहुत दिन हमको मिलना हो गया था। कितना अच्छा लग रहा है ना। तोरी बहिनी लोग सब सही में कहल के हन औरत के तिरिया चलितर दैबो न जाने। हाँ? बुझा बुझा आइ काल्हि के मोगी आ एते बड़का खेलाइ। हाँ? हमरा पता है नहीं कुछो, हमरा कुछो पता है नहीं। मर्दाबा तो ठहरले अंगूठा छाप आ मौगी बीए पास। मर्दाबा के एक मतलब चरा रहल है, चरा रहल है। आ मर्दाबा के कुछो पता है नहीं हेतै से हमर मौगी कतऽ चलि गेल। हाँ? ई देखक तऽ, ई देखक दुपहरिया ठहका दुपहरिया में सब हेतै अपना अपना घर में सुतल आ ई मौगी कार वाला के से मिले के खातिर हाँ, हाँ, ही करे खातिर अब तक पहुंच गेल। बुझक एहन एहन मौगी अगर समाज में रहतै तो पूरा समाज के दूषित कर देते, दूषित कर देते। ताहि के चलते एहिसँ बढ़िया अगर घर वाला के बता दै छियै, घर वाला के बता दै छियै, एकर घर वाला आगे कतऽ है जाइ छै कहै लए। माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई हो रामा भाई, केहो कुछ लेके नाही जाई। चलबा चलबा हेने से। की भेला काका, एके बेर बिहार जैसन आवे छ? एनाहिते एनाहिते तू सानी लगबैते रहि जेबे, लगबैते रहि जेबे। ए आइ कथी रा तू एते बक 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 बकाय छ? जा आई रो, तू जे मौगी के उदाम छोड़ने छी से की या? मौगी के उदाम छोड़ने छियै? हाँ। एकर मतलब? आई के मतलब आई रो, आई काल में देखै छियै मालो जाल के लोग चर में ल जाहे कान खोल के, त मालो जाल के ध्यान रखे है कि कह दोसर के जजाति ने चढ़ जाए। आ तू जे एना मौगी के उदाम छोड़ने छी त दोसरे के जजाति ने चढ़तौ रे। कक्का तू बुढ़ारी में सठिया गेला हन, तोर कहे के मतलब की हो? हमरा नहीं दबार, हमरा नहीं दबार। जा। हमरा दबार बा त हुरपेटे के हम मार देब अखन ते। हाय। साफ साफ बजा ने, की कहेला चाहे छो तू? रे तोरा मौगी के हम देखलियो। हे, कथी देखल तू? ए ए हमरा कुत्ता जका नहीं एना लुलकारल कर, हमरा नहीं लुलकारल कर। तोरे सन सन मर्दाबा के ल जाके मौगी चांदी चौक पर जाके बेच दे हे कर। हाय। लगे है बुढ़वा सुबह सुबह भांग के तोरो गोली नहीं खा ते के। बेच देतौ बौ, बेच देतौ। भेले की बात की छे? बात की छे त सुनबी तब न कहबौ। हाय, तोहर मौगी एते दुपहरिया के गेलो कार वाला साथे मिलै ले, हाँ, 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 ही करै ले, ओहि कार में बैस के हाँ ही करै छलो। दिमाग तोहर खराब भ गेल हन, सठिया गेल हन तू? हैं? हमरे दिमाग उनटले खराब हो गेल, हमरे खराब हो गेल रौ। हमरा अपना आँखि से देखलो हन, हम अपना आँखि से। कक्का हमर कनिया घर पर छे। घर पर छौ? कतऽ जेतै बाहर? जर जना नहीं कहीं बाहर निकले है का? एहिके मतलब हम झूठ भऽ गेलियै, हम झूठ भऽ गेलियै जे देखलियै हम अपना आँखि से, झूठ भऽ गेलियै। हैं? कतौ नहि तोहर बहू घर पर हो, देखी कन तू जाके घर पर, घर पर हेतौ तऽ हमर कपार आ तोहर चप्पल जते मारि सकै छै हमरा एहि पर, जते मारि सकै छै तू अपना चप्पल से। ठीक छै कक्का, अगर तू कहै छ हम घर पर जाइ छी, देखै छी हम। रास्ता पर से खुर्ती हटा ना, घर जाए हट ना। किया किया भऽ गेल, भऽ गेल मिलल? भऽ गेल मिलल। हाँ भऽ गेल मिलल छोरा नमसा सबसे। अरे नहीं मिलल भैल हम तो और एक बेर जाके मिल के आबू, कोई दिक्कत नहीं छै। जाओ यहाँ जाओ फिर पागल देने जागल छी। भऽ गेलै की? यहाँ की बजै छियै? हाँ ये की बजै छियै? हाँ ये की बजै छियै? आँय की बजै छियै हम? जे कनियो कनि लाज शरम नहीं होई है? हाँ कनियो लाज शरम नहीं होई है? हमरा की जब अहाँ औरत होके ई कर्म करबे त मर्द के की करते की करते यहाँ बज गिरल छी पागल के जिका ये कथी औरत भगा कथी के लिए हम कथी गलती के लिए गए कथी कलिए कथी कलिए यहाँ हैं कोन गाड़ी वाला से मिले लगा चलिए केकरा से मिले लगा चलिए गाड़ी में हैं अहाँ के के कहला नहीं हमरा कुछ नहीं पता रहते अरे हम अंगूठा छाप छिए ने हमरा की पता रहते अहाँ बीए पास छिए ने सब कुछ अहाँ के पता रहते हमरा कुछ नहीं पता रहते अहाँ के के कथी कहला किया अहाँ के माथा गरम या किया गरम या के कहते हैं की भेल मतलब कहू। हमरा के कहते तब हम जानबे आ नहीं कहते तो हम नहीं जानबे हे ये बिना केकरो कहले त अहाँ भड़क नहीं सकै छी के कथी कहला भड़क नहीं सकै छिए आ वह बिना बात के उ जे चूनालाल काका नहीं अगर हमरा समय पर नहीं बतैत रहे त अहाँ त हमरा राज के राजे रह जैत रहे हैं ओ यहाँ काज करै छी अहाँ सब त ई आग लगा ले चूनालाल बुढ़वा के है अपन बहुत संभरले ने चाहे ही दोसर के घर तोड़ दू दोसर के घर तोड़ दू ओए बुढ़वा के तो हम छोड़बे नहीं फेर कहै छी 10 गो काट देबे हम फेर बुढ़वा के किया गाली देबै देबे ने त आइए कथी हम केले कथी गलती केली गा जहाँ त हमरा सुना रहल छियै ओही बुढ़वा के कहला पर नहीं आ जाइ छियै अखन त बुढ़वा के तेलो करम बितेबै हम फेर कहै छी- एहन ओहन मगन छियै खराब नहि छै गलत नहि छै हम सहबै बर्दाश्त करबै गलत है तऽ कोनो बात तो सहबो करतियै गलत नहि छियै हम सहै वाला नहि क्या कहै छी घर में चला सुनै छियै छियै नहि जेबै हम फेर कहै छी मारि बैठब हम कथी जे मारि बैसबै हमरा अहाँ आइ कथी कथी गलत केली हमसे कहै छी घूमे ला नहि घूमबै नहि घूमबै देखै छियै बुढ़वा के कथी करै छै फेर कहै छी बुढ़वा लग हम जाए नहि कहलियै हम बार बार कहै छी हम बेटवा डाही के बेटा बेटी सब ई देखे चाह ई देखा भोमार कऽ देलक एतऽ से उकटि के कुट्टी के आँय हमरा बुझाइए एक पथिया एतऽ से लऽ के गेल हन कुट्टी एक पथिया किया कि काल्हि कोनो हम गाय के सानी लगेने छलहुँ तऽ ई एतऽ से ई लेबल छल एक नंबर आ एतऽ से ढाई के लऽ गेल ओकरा हम सैया के हम श्राद्ध करियै आय नेमजानी सब हम तो छोड़बै नहि छोड़बै तऽ हम नहि हिनका हम नहि छोड़बै हिनका जा, जा। कथी कहलखिन हाय कने। कथी कहलखिन हमर हाय घर कने। में? कथी कहलखिन? कथी कहलखिन? ये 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 ससुर लगत ये हे, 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 पागल भ गेलियै अहाँ कथी पागल भऽ गेलियै? पागल बा बहू के समझ ले बहू हमरा पर हाथ उठा देलको बिना पूछल उठे तऽ नहि उठे तऽ नहि अरे हम हिनकर कथी करनी केलू पर। हम कथी केलू से हमरा पर ऐसे हाथ उठेलू बेसी हाय। तुम नहीं करौथ तुम नहीं करौथ ये कथी कहलखिन हँ हमरा से आके कथी ए, हिनका कथी कहलखिन हँ कथी कथी कहलखिन हमरा से आके अरे जब देखलिए से कहलिए और हम कथी कथी कहलिए रे कथी कहलिए अच्छा कथी देखलखिन हँ कथी देखलखिन हँ अरे यहाँ के देखलहुँ देखलहुँ तऽ गाड़ी वाला साथे अहाँ मजा मारै छलियै मारै छलियै मजा मुँह सम्हार के बसथुन कह दै छै लिहाज कर छै ताहि दुआरे आ ताहि दुआरे बुझी मुँह सम्हार के बसथुन कथी देखलखिन मजा कथी मारै छलियै सुतल छलियै ओकरा जरे हम सुतल छलियै ओकरा जरे आँय आ देख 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 चुलबा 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 देख अपन घर वाले संभारले नहीं हिनका बुता अपन घर वाले तऽ उड़ारि गेलै उड़ारि गेलै अपन घर वाले आ हमर घर तोरा चललखिन हां हमर घर उजारा ए ते ई झूठ बोले हे झूठ बाजे है कान हे झूठ नहीं बजे ता झूठ नहीं बजे झूठ नहीं बजे ता या होए या होए औरत अगर घर से बाहर निकल जा तो गलत छे केकरो से दो बात कर लो तो गलत छे लेकिन मर्द कर कतबो कुछ कर लो तो वो गलत नहीं छे लेकिन औरत के केकरो साथे बतियाई तो देख ले तो गलत साबित कर दे अहाँ तेसर पर बात पाइब के हमरा झगड़ा करे छी तेसर के बात में आबि के झगड़ा करे छी लेकिन हमरा से एको बेर पूछ लिए कि हम केकरो से बतियाई छलिए कथी करे छलिए नहीं करे छलिए ठीक छै ठीक छै कानून कानून अहें बताउ की बात छै बताउ नहि बतेबै तऽ हम बुझबै केना बताउ अगर अहाँ पूछे छी तो सुनू कि हम की करे छलिए की करे छलिए हम हुनका साथे से सुनू सर सर कहलहुँ अहाँ तऽ ब्लॉक में रहै छियै कतेक कहाँ इंदिरा आवास दिया देलियै शौचालय वाला पैसा दिया देलियै और हमर घरवला पढ़ल लिखल नहि छथुन ताहि दुआरे हमरा सबके अखन तक कुछो नहि मिलल यऽ नहि इंदिरा आवास नहि शौचालय वाला पैसा तऽ सर अहाँके सामने हाथ जोड़ै छी अगर हमरो दिया देती इंदिरा आवास शौचालय वाला पैसा तऽ बहुत मेहरबानी होइत अहाँके देखिए हम तो दिला देबे करेंगे मगर पैसा सब लगेगा सर पैसा लगेगा हाँ 15,000 रुपया लगेगा हर टेबुल पर हमको देने पड़ेगा सर तब काम होगा जल्दीबाजी में सर देखो अहाँके अपन जानि कऽ हम कहऽ एलहुँ हन अहाँके अपन जानि कऽ कहै छी कियाकि हम तऽ कतहु औरत भऽ कऽ कतहु जा नहि सकै छी अगर औरत भऽ कऽ घरसँ बाहर निकलबै तऽ लोक गलते सोचतै कि मौगी मेहर भऽ कऽ कतऽ जाइ है की करै है नहि करै है आ हमर घरवला तऽ ओते बुझनाहर छथुन नहि जे कतहु जा कऽ कुछ करतनि ब्लॉक तलोक कतहु नहि जाइ छथिन ओ ताहि दुआरे सर हमहूँ अपने जान के कर रहे हैं पैसा लगेगा तभी काम होगा। पैसा लगेगा? हाँ, तब दोनों इंदिरा आवास शौचालय तब होगा। यानी कि पैसा 15,000 रुपया लगते? हाँ। लेकिन सर, हम सब ठहरलो गरीब आदमी, कतऽ से पैसा देब अहाँके? हम कतऽ से पैसा देब? तो हम कहाँ से देंगे? हर टेबुल पर लगता है पैसा। घर वाला कमाए खटाए लेने के नहीं देते हैं पार्टी से ना। आपको शौक है हम लेंगे इंदिरा आवास शौचालय, तो पैसा आप दीजिएगा तब ना काम होगा। लेकिन सर, वो तो इंदिरा आवास सरकार ने दै छथुन, सरकार ने दै छथुन गरीब दुखे के। तब वो टेबुल पर लेता है पैसा, हर टेबुल पर बटाता है। यानी कि बिना पैसा के काम नहीं होगा? नहीं नहीं, बिन पैसा के काम नहीं होता है। कतऽ से हम पैसा ले से नहीं जाए। घर वाला कमाई खटाइ नहि छथुन, कोनो काम काज के नहि छथुन, ओ तऽ घरे में रहै छथुन। आ कहाँ से हम पैसा दिए? आब कहाँ से केना के हमरा इंदिरा आवास मिलतै? सर, कुछ कोशिश करियौ ना। हम क्या करे कोशिश? बुझलियै, बुझलियै कि की बात छलै आ की हम हुनका से मिललियै। हाँ, बताउ हमरा कि हम कतऽ से गलत छियै, कतऽ से गलत छी, बताउ आब हमरा यहाँ। हमरा माफ कऽ दियौ, हमरा माफ कऽ दियौ। हमरा से गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। हम तऽ शक कऽ लेली ई बुढ़बा के चलते। हमरा पहले से शक छल, पहले से शक छल ई जे बूटी उटी खा के ई पगलायल है, पगलायल है। अपना कनिया बुढ़िया जब भागि गेल। थकुच देबो, थकुच देबो। हमरा सेबो के बीच में एला तऽ थकुच देबो ई बार सब। छोड़ू ओकरा। हमरा जे मारै छै से हम कथी केलियै रे? हाँ? हे, चुप रहथुन। कथी कलिए हैं? बात के बढ़ाने, बात के बढ़ाने, नहीं तो मुंह से एकार भाषा निकल जेतौ, निकल जेतौ। तोरी बड़ी भलाई के दुनिया नहीं छै। कथी भलाई केलखिन हँ? कथी भलाई केलखिन हँ? है, जाओ ना श्याम बाबू में जे करे के है से कले। आज के बाद हम नहीं कुछ कहे ला जाब अहाँ सबके। उन्हें रे जाओ। कहै छी हमरा कुछ- की लेना देना कुछ है? बजबू ला नहीं तो मारे लगो इहे पर हम। आइ जे केलखिन से केलखिन, लेकिन आइ के बाद केकरो घर में एना झगड़ा नहीं लगबथिन, बुझलखिन ना? सुधार लो आदत अपन। चल चल, गलती भऽ गेल हमरा। सुधार लो, चलू। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, देख लेली अपने ई कहानी में, ई कहानी में हम ई देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि अखनो भी अपना समाज में एहन एहन व्यक्ति होइ छै जे कोनो भी बात के नहि समझलक, नहि बुझलक और छोट सन बात के तिल के तार बना दै छै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। कोनो बात के ठीक से समझू, बुझू और तब जाके कोनो चीज के फैसला लिअ और तब केकरो ऊपर कलंक लगाउ। इएह तरह के वीडियो देखबाक लेल चैनल से बनल रहू। नीक नीक वीडियो लऽ कऽ हम प्रस्तुत करैत रहब। लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब। फेर मिलब। जय मिथिला, जय मैथिली।